पता यऽ अहाँके भाई आयल छल हमरासँ झगड़ा करै लए। ई तऽ शुक्र करियौ जे अहाँके भाई छल, ताहि दुआरे हमसब छोड़ि देलियै, नहि तऽ हमर बाप तऽ गोली मारि देता अहाँके भाईके। केहन बात करै छी अहाँ? दुनिया के कोई भी भाई अगर अपना बहन के कोई तेसर लड़का से मिलत देखते तो ओकरा गुस्सा ही करते, और अगर गुस्सा में दू चार गो बातें अहाँ के कह देला तो अहाँ के गुस्सा नहीं आवे के चाही, कियाकि हुनकर फर्ज बने छे और हुनकर हक छे कहनाइ, तो एहिमे अहाँ के गुस्सा केला हेतै? हाँ, घर के सामने में जे ड्रामा केलक तऽ बहुत नीक केलक। आँय, गेट के आके पीटे लागल लाठी लके आ पूरा हंगामा करै छल, तऽ बड़ नीक केलक अहाँके भाई। देखो, अगर एहि सब बात लेके अहाँ के बुरा लगल या तो अपन भैया के तरफ से हम माफी मांग रहल छी हाथ जोड़ कऽ। बात बिसरि जाओ, अहाँ बिसरि जाओ, जे भेलै से भेलै। पता यऽ, हम तो सोचे छलियै कि आइ मिल कऽ अहाँ से अपन दिल के सारा बात करू, सारा बात अहाँ के बताओ कि आखिर हमरा मन में की की बात छै। और वैसे भी अपना दुनू को एना चोरी छुप के कहिया तक मिलत रहबे? हम तो चाहे छी कि अपना दोनों को अपना अपना घर में बात कर शादी ब्याह का शादी के बंधन में बंध जाओ, ताकि फिर दुनिया वाला कोई कुछ नहीं कह सके। हम से चाहे छी। शादी ब्याह? हाँ, शादी ब्याह। अरे हमरा अहाँ के बीच में आइ तक कहियो शादी ब्याह के बाते नहीं भेले, फिर यहाँ की बात उठा लेलिए शादी ब्याह के? बात नहीं भेले, लेकिन अब तक कह रहल छी ना किया कि नहीं तो भी जतबे प्रेम हम अहाँ से करे छी ओतबे तो अहूँ हमरा से करे छी ना, तो एहिमे शादी करे में कोन आपत्ति छै? शादी तऽ करे सकै छी ना हमरा से। अरे प्रेम करे छियै के मतलब ई नहीं कि अब शादी कऽ लेबै। अहाँ तऽ जानबे करै छियै हमर बाबू के कि कते खतरनाक है। शादी नहीं करबै? अहाँ की बाजि रहल छियै? तऽ एते दिन से जे हमरा से एते प्रेम करे छियै, हमरा से शादी नहीं कर सकै छियै अहाँ? अरे अपना मन में हम सपना लगा आस लगा कब से जी रहल छी, दिन रात एके सपना देखे छी कि हम अहाँ के पत्नी बन कऽ अहाँ के घर में रहब, अहाँ के साथ जिंदगी भर अहाँ के साथे रहब, लेकिन अहाँ की कर रहल छी कि शादी नहीं कर सकै छी? देखो, एहन बात नहीं करू। और वो ना भी हमरो घर से बहुत टॉर्चर मिलैया, हम चाहे छी जल्दी से जल्दी अहाँ के साथ शादी कऽ के अहाँ साथे रहू, अहाँ साथे। अगर अहाँ एहन तरह के बात बजबै तऽ फिर हम कहाँ जेबै, की करबै हम? और वो नहीं तो भी अहाँ बिना हम जी नहीं सकै छी, नहीं जी सकै छी अहाँ बिना। सुनै छी हमर बात? अरे छोड़ू ना हाथ, की अहाँ ड्रामा शुरू कऽ देलियै? प्यार मोहब्बत सबके सब करे है, देखिए मतलब ई नहीं कि सबसे लोग शादिये के नहीं घुरते। अहों के इच्छा छल, अहों प्यार के लिए, हमरो मन छल हम प्यार के लिए, बस प्यार मोहब्बत भऽ गेलै बस। आ बात केते पर बिसरि जाओ। बस प्यार मोहब्बत? और हमरा साथे जे अते दिन रिलेशन में रहलियै ओकर की? आयो अते सपना देखबै छलियै ओकर की? बस ये सब अहाँ के ड्रामा लगैया, ड्रामा लगैया ये सब। हम कहै छी सुनू हमर बात। हाँ हाँ, हमरा से शादी करबै कि नहीं करबै? आब हम जिद से पूछ रहल छी, करबै कि नहीं करबै? नहीं करब शादी। अरे कुछ हम नहीं करब शादी, अहाँ के जे करे के से कऽ लिअ। शादी नहीं करबै? नहीं। देखो, हम अहाँ बिना जी नहीं सकै छी। अहाँ जे छोड़बै तऽ पक्का हम मर जेबै, लेकिन हम जे मरबै ना तऽ अहाँ के नहीं छोड़ब, अहाँ के मार देब। नहीं छोड़ब हम अहाँ के। बुझली ने? चल हट के चल। देखो, अब बीच में छोड़ के हम नहीं जा सकै छी। आप सुनो हमर बात, सुनो हमर बात, कतौ नहीं जा सकै छी। अकेले जेबै? कथी कहै छियै? हमरा के तंग नहीं कर। केला नहीं तंग कर? अहाँ के शुरू में कह दे के चाहे कि एहन तरह के कोनो बात नहीं छै, तो फिर की आदमी से? अरे हर लड़का प्रेम करे, हर लड़की प्रेम करे, एक दूसरे के रिलेशनशिप में रहे, ताके मतलब किसान से बियाह के होता है? हैं? अहाँ पर लोग ओकरा देखने छियै? से की भेलै? आहा बड़ सुंदर बड़ बढ़िया। ये की बताबू ओहि लड़का के बारे में, लड़का तऽ हमरा देखते मात्र पसंद पड़ि गेल। हाँ, घर हाँ, बड़ माय। सुंदर छलै। जेहन सोचने रहियै का ओहने लड़का मिल गेलै। जब ना पानी पीलू ना। आ लेनियो देनी में जे होय बात विचार मीडियम मीडियमे में बात विचार भऽ गेलै, बुझलियै? ओते लेनियो देनियो नहि बेचारा मांग केलक, जेनाहिते चाहै छलियै ओनाहिते बात विचार फाइनल कऽ के चलि एलियै। पढ़ल लिखल से है का, खाना जमीन लगा जत्था दिए। बढ़िया है, बुझलही? जमीन जत्था बढ़िया। हाँ, अपना बेटी के साथे बड़ बढ़िया जोड़ी मिलते, बुझलियै? राम सीता के जोड़ी मिलते दुनू गोटा के। ओहि घर में जेतै ना तऽ फोफी राजे करतै। अच्छा। हाँ। ये खाना लगा दू। अरे कनिया की खाना लगा बतिया रहल छै। अरे अभी तऽ बीच खाना में तऽ पेट ओतऽ से खोलै। खाइए के एलियै नहि रे बौआ, ओतऽ तऽ ओतऽ से तऽ आबिये नहि दै छल कुटुम्ब सब। बढ़िया घर द्वार है कि नहीं? आहा घर दुआर तऽ बुझियौ बढ़िया है, अपना से सुंदरी है जे बात या। रहबक कोठा के चाही। मकान है। हाँ। कोठा के। बियाह सब तऽ ठान देलियै, लेकिन पैसा कौड़ी कहाँ से एतै? अरे सब व्यवस्था भऽ जेतै, सब एकर व्यवस्था। चिंता तोरा नहि करे के हो, बाबू के सबटा बात हम कहि देलियै हन। की? रोड साइड वाला जमीन जे है ना, हाँ। छत कठवा, हाँ। कहलियन वएह बेच दिए ला। अरे बौआ तू की बोलै छी रे, आरो जमीन छोड़ देली बिचला के, अलग रोड कत्ता वाला जे बेच लेबही तऽ फेर केना हेतै? अब की करबै आँय, जब बौआ कहि रहल छै ई बात तऽ की करबै, बेचैए पड़तै आँय, जे बेटीके पहिले विवाह इज्जत प्रतिष्ठा करके के ने देखबै हम, आँय बहन के विवाह सही ने देखबै, जमीन जथा तऽ कते एतै कते जेतै। हाँ? फफीदा की भेल? हाँ? ये बोलू ना की भेल? गेदा गेदा ई की भऽ गेलै? हाँ? दाय अहाँ बजे की होइया? पता नहीं, बहुत उल्टी करे के मन करे। उल्टी करे के मन करैया? हाँ। और माथा चक्कर बड हमरा दैया। हाँ? आगे की कहै छी, कुछ दिन से खट्टा मीठा से खाय के हमरा बहुत मन है। बाप रे। के दाय के दाय ये कन्या। हाँ ये माँ की बोले छै, जकरा जे पेट से जरवा छै जे आदमी तकरा ने खट्टा मीठा खाय के मन कर छै, उल्टी होय छै, आ ये त कुमारे छै त एकरा की एना होय छै? माय हे तू की कहै छी? हां ये कहै छियो, ये बात सही माय कहै छथिन। की भेलै, की भेलै ये कन्या, की भेलै? नहीं किछ। जाय के की भेलै कहू तऽ? नहीं किछ। जाय भाई की भेलै बाज ना भाई। कुछ ना भेलै, अभी चलू ना। गुरु भाई कोई बतबै नहीं या कथी हमरा। भेलै? चल बुझक अपने में गुदर गया गुदर। अरे बौआ कुछ नहीं भेलै, कुछ नहीं। भौजी हाँ ई बात छुपा के रखबै तऽ केना होतै? त की करू अभी अहाँ के भैया के कह दीदी, अहाँ के भैया रावण लेखन हो जाइए के बेरी मार देत, अपना सबके घर में रह नहीं देत, सब